आदरणीय एहि कार्यक्रम के अध्यक्ष महोदय, एहिठाम प्रमुख अतिथि में चलचित्र कर्मी राय माझी जी, कार्यक्रम के प्रायोजक जनधन लहान के प्रोप्राइटर राजेश गुप्ता जी, गीत के सबसे पहले एक गीत का अपन आवाज से जे गुंजमान उठेने छथि, मिथिलांचल के धरोहर, मिथिलांचल के अखनो प्रतिष्ठा का बरकरार कए के राखे वाला वरिष्ठ गायक वीरेंद्र झा जी, और एक गीत का अब अपन सुमधुर संगीत से सजनिहार महोदय हारून जी, तहिना एहि गीत में जे अपन जबरदस्त अभिनय कऽ कऽ जे आइ हमरा अहाँके सामने पोस्टर में विराजमान छथि एहि गीत के हीरो महेश सेंचुरी जी, तहिना एहि गीत के जे हीरोइन बड़ा ललित पॉप के तरह जे अपन पर्दा पर अपन चवनिया मुस्कान के साथ जे बोर्ड पर सजेने छथि कोकिला चौधरी जी, तहिना एहि गीत का अपन दिन राति मेहनत कऽ कऽ, दिन राति खटि कऽ एहि गीत के जे कोरियोग्राफर करने छथिन संजय शाह जी, तहिना एहि गीत का जे प्रमोशन एहि लहान में राखल गेल है, लहान एकटा कलाकार नगरी छी, सब दिन एहि लहान में अपन छोटे अवस्था से एहि गीत के संपूर्ण मालिक कही राजदेव चौधरी राजू जी, जे अहम भूमिका खेलने छथिन मिथिलांचल के गीत संगीत नृत्य के जे ऊंचाई में पहुंचेने छथि राजू चौधरी जी, एकरा हम दिल से नमन करऽ चाहब। तहिना एहि मंच पर विराजमान सप्तरी कलाकार संघ के अध्यक्ष करण शर्मा जी लगायत संपूर्ण कलाकार मित्र लोकनि जाहिठाम आए लचकै छौ पतली कमरिया गीत के प्रमोशन कार्यक्रम में आयल संपूर्ण कलाकार मित्र लोकनि, हम अपने सबसे